केना केना करबै डांस करियौ तऽ। हमरा ओकरा सब बहन लए चाय बहुते प्रिय है, भले भूखे रहब लेकिन चाय चाही। ओहि दुआरे मतलब कनिका सॉफ्टो से बचि सके है लोग ने, ड्यूटी सब करे है लेकिन कनिका होए है ना इतने है कि टॉयलेट बाथरूम चल जाए ना तो हमरा सबके आरो कुछो टेंशन नहीं। आरो सब तो हम सब कहीं भी कते बजे कहिया आबे अहाँ सेट पर कहू तऽ? बस 2-3 महीना में। 5 बजे बिना एंट्री से। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। केना छी ओकरा अहाँ छोड़ि देबही तऽ सब? बहुते टेंशन से मुक्त पेबे। ओहो, एकटा समय के सेहो ठीक रहतै, समय से सब आदमी औतै, 5 बजे के बाट नहि तकतै जी। आ कतौ सवेरो के यदि टाइम प्रोग्राम के रहतै तऽ आराम से पकड़ि सकै छी। जी। ई अखन बात केना भऽ रहल है, कैलाकि हमसब अखन बॉर्डर पर छियै, बॉर्डर क्रॉस कैली, जयनगर जा रहल छी। बहुत कड़ा कानून है और बॉर्डर के नियम। बॉर्डर में एते कड़ा है और ए इलेक्शन इलेक्शन ठीक है, इलेक्शन है तऽ कथी ओना बजतै लोक? आँय? नहीं कनी मतलब होय है ना नियम छलैया ओतऽ टाइट एकदम दोसर टाइप से बजे है जेकरा की? नहीं कुछ रहे तकरा लग हाँ। हम जो कथी भेंट करे ना। मतलब कनिका सॉफ्टो से बचि सके है लोग ने, ड्यूटी सब करे है लेकिन कनिका होय है ना। ठीक है, कोनो बात नहीं, अपन अपन काम है ना। तऽ अखन जा रहल छी हम सब कतऽ, तऽ अहाँ सबके कनी देर में पता चलि जायत। जायब तऽ देखायब अहाँ सबके कतऽ जाइ छी। ओके तऽ गाइज, हम सब जा रहल छली गोलगप्पा के घर देखे। जाइते जाइते राति भऽ गेलै और अहाँ सब बहुत दिन से कमेंट करै छली गोलगप्पा के वीडियो लऽ, गोलगप्पा के भेटऽ जाउ। तऽ देख सकै छी अहाँ सब, अहाँ सबके मोस्ट डिमांडेड ब्लॉग गोलगप्पा जरे भेट घाट देख सकै छी। हमसब बहुत खुशी भेली, मतलब ओहो बहुत खुशी भेलै। अहूँ सब देखू और खुशी हो और गोलगप्पा के अहूँ सब बहुत मिस करैत रहै छी। तऽ अहाँ सब ला खुशखबरी है कि गोलगप्पा बहुत जल्दी फेरसँ काम शुरू करतै, कैलाकि बहुत आराम भऽ गेल है और कनि आराम कमो होतै तऽ हमसब जरूर ओकरा शूटिंग सेट पर लऽ जेबै और अहाँ सबके ओकर काम ओकर दर्शन हरदम करैत रहबै। तऽ चलू ब्लॉग देखू अहाँ सब। एनी आही ने, काल्हि भोरमे खायब ल। गोलगप्पा कहियो तऽ भेगना के नाम की छै? कहियो तऽ एहिठमा। अविनाश। अविनाश आ छोटका के? अन। अंश। देखियौ गाइस, जहिया अविनाश के जन्म भेलै तहिया हम दुनू गोटा ओतै रही। हमरा कहलक भेगना के नाम अविनाश रखै छियै, दोसर भेगना के नाम अंश रखै छियै। आ देखियौ बड़को भऽ गेलै। दुनू पकड़ के स्टैंड सब पकड़ि लै छै। ओ कही हम 3 महीना में आदमी मन हो जेबी। हम कहलियै चलऽ लगतै जे तारो मामी धीरे धीरे आवाज अपने सफा हेतै। आवाज आइली या नहीं? आवाज आइली या? पहले से आवाज बढ़िया, ठीक है। आब अहाँ एकदम सही भऽ भऽ सही रहल सोच छी। से ठहराउ अहाँ सीधा रहू ने, सीधा। अहूँ के लिखने रहियै फिल्म फेर दोसर बनै छै। हाँ हाँ। अखन तऽ चलऽ लगै है ने, चलै है ने। चलू ने, चलबै तब ने हम नहियो बजबै। नहीं गिरा लऽ चलू। ओ स्टैंड स्टैंड पर ना ओहि नहीं तो चल या रिंकू दाई स्टैंड होत भाई। ओकरा लाठी छै नमहर के, तऽ मुँह मे अहाँ तऽ हिम्मते डाउन कऽ दै छै तऽ केना होत? आई कनि कोना खिसियतै? नहि खिसियाइ पड़े, धीरे धीरे भऽ जाइ। कनिका चलबै तब ने, या पकड़ने छी ने हम। नहि पकड़ियौ, एखने चलतै। की करबै? हम तऽ कहै छै ओकरा गिरा दी ने। गिराइए देब। हाँ। हमरा सब देखा जाइए नरेश, नरेश ओहि लऽ कऽ कतौ से कतौ चलि जाइ, अकेले अकेले चलि जाइ। दौड़ दोकान पर सब पर मोबाइल लऽ लिहा आ दोकानो सब पर चलि जाइ। ओहिमे अजमा लै छै, नहि खसल। हटू हटू, सीधा से जाउ। आब छोड़ि कऽ करऽ पड़लै की? आब एहिमे पूरा आदत भऽ गेल, आब एकरा छोड़ि के करऽ पड़लै। लाठियो पर चल, आ कहबै कि लाठी पर चल। दवाई सब चलते छै। हाँ। आवाज नहि बुझै। आवाज नहि बुझै छै ताहि लए तुमसे नहि, बस आवाज नहि। शूटिंग भऽ रहल छै गाइस, देखियौ शूटिंग के लेल बच्चा सब। गई भैया गई। पहलवानी हो रहा है। गई माई। तगमा दियौ तगमा। सुन न, सुन न, जितबी तऽ कथी ले तगमा। बौआ के नहि लबै छियै, हम कहलियै बाजारो दिसन जेबै तऽ कतऽ लेबै। दीदी गई। बौआ के तऽ देखते हेबै। देखै छी मोहन ना देखै छी। या जेना करैया तहिना रहै छी ओ कतौ चलबै। डांस का काल्हि हम देखलियै दिन फोन में, काल्हि परसू बतेलियै। खूब कूदै छै। बड़ कूदै है। बढ़िया है। आ मनीषा कैला आयल है से पूछ लिअ, मनीषा कहलकै हम गोलगप्पा से भेट। हाँ पूछियो, बढ़िया बतियाइ। कहिया है? यहाँ के काट दिए मगर बिसरि गेल। काट दिअ पड़तै, मुँहे से कहि देतै। कहिया एबै अहाँ सेट पर कहू तऽ? बस 2-3 महीना में। फागुन के शादी है, अहाँ नहि कहै छलियै डांस? फागुन एहि महीना के बाद। फागुन फागुनी माघे भेलै। 1 महीना टाइम। डांस नहि करऽ जेबै? जेबै। केना केना करबै डांस करियौ तऽ? करियौ ने, ओछर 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 करू ने। नहीं भैया नहीं भऽ जेतै, कनिका हिम्मत करू ने। डर नहि करऽ के छै। डर करबै तऽ केना होतै? देखू तऽ सब आदमी छै, गिरबै तऽ लोक छोड़ि देतै। ई पापा के कहते बोले तो गिरा देबा। एबै। आँय? हाँ, एबै दर्शक सबके जरूर। हाँ दर्शक सबके कहू, दर्शक सब हम जल्दी एबै, हम जल्दी एबै, एकदम विश्वास करू। आ बजै सब बात नहीं बजै। चल 2-3 महीना में फागुन में नहीं एबै। चलते ताबत का। कहू कोशिश करबै, कोशिश करबै। फागुन तक चलल। हाँ अइबै, जरूर अइबै एकदम। चुप है है। तऽ गाइज गोलगप्पा फिल्म में जे एक्टिंग केने छलै ओ देखा देलकै अरुण, उहे देख देख कऽ एकदम हँसै छलै, खुशी होइ छलै, कैलाकि ओ तऽ हॉलमे नहि देख सकलै। आओर पूछै छलै कि जनकपुरमे कए हफ्ता चललै। तऽ अहूँ सबके कहि दी कि जनकपुरमे कलकतियावाली मैथिली फिल्म 4 हफ्ता लगातार चललै आओर बहुत नीक रहलै। अहाँ सबके आशीर्वाद प्यार दुलार सब बहुत बहुत धन्यवाद साथी सब। आशीर्वाद अहाँ सबके बड कृपा है, एकरा बड मेहनत करै छियै। हमर सबके की रहतै, ऊपर वाला देने छै। बड के लिए आबै छै समाज के लोग के बड कृपा है अहाँ सब पर। लेकिन एहन है नहीं चाय 2-3 बजे पी लिए तऽ बेसी दूर के नहि छै, तऽ साँझ मे एबे केलियै। हाँ, जयनगर के हमरा ओकरा सब बहन चाय से बहुते हमरा प्रिय है, काम भऽ भले भूखे रहब लेकिन चाय चाही। कऽ ओहि दुआरे जाइ छियै। पी, हाँ। ओ घरे चलि गेल काल्हि, ओकर 1 साल होतै की तऽ ओ घरे चलि गेल। हम कहलियै काल्हि कनिया के लऽ के अइहे घुमा फिरा दिहे से कहने छलियै, तऽ ओ गेलै कनिया के आनऽ। काल्हि अतै रूम पर। हाँ रूम पर काल्हि एतै, काल्हि वीडियो कॉल में बात करा देब ना दिन में। चलू आब ठंडी नहीं आब। हाँ एकरा कहै छी परू। बेसी नहीं सोचू, बेसी नहीं सोचू। आब कैला टेंशन करते, आब तऽ आब ठीक तऽ भऽ ठीक गेलै, जे भऽ होनी रहै से भऽ गेलै। खाली भगवान के मनाओ, गोसाई के मनाओ, भऽ गेल। कहै छी हे महादेव जल्दी निमन कऽ दह। ए मम्मियों के मारल लगे है, बोलो मम्मियों के मारल लगे है बेटा हमर। खौंझाबी हमरा बेसी। ओ नहीं छो कैमरा घूम घूम खाली हंसबे करती, खाली हंसबे करते, कोई देखिया नहीं तो कैमरा उल्टा। अच्छा हो ना सब अब तो नहीं अरे तेरे यहाँ सब जाओ ना, झूठे के लिए झमेला लगे नहीं, काम को बतिया जाओ वहाँ से जाओ। बउआ सब बतियाइए। चलो मैं तो आजा, चलो बात खत्म करो, चलो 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 आजा जाओ। खाना अपने बनबै छी? ठीक से बनाब, नीक से शरीरो पर ध्यान देबै आ कामो खाली अपने से खाली इतने है कि टॉयलेट बाथरूम चल जाए ना तो हमरा सबके आरो कुछो टेंशन नहीं। आरो सब तो हम सब कहीं भी कते बजे तक ड्यूटी रहै? टॉयलेट बाथरूम कनिका ओहने चलऽ के कोशिश कर, पकड़ के नहीं टाइम हो चल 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 फोन में बात करब ना। आप गोरा ले जाओ। होते का ए ठीक छै, अखन लेट भऽ गेल, अखन जाइ छी। हमरा मोबाइल में फोन करब ला व्हाट्सएप से। ठीक छै। बढ़िया से रहब। बियाह के बाद अबै छी। बियाह के बाद हम दुनू के आए बाहर से भेंट। नीक से रहब, हाँ फोन करैत रहब। पप्पू सब आयल छलै। ओहि दिन आबऽ वाला रहै, उहे गाड़ी लऽ के हमरा सब काम के वजह से फिर छोड़ के भैया घर चलि गेल कहीं। हाँ भैया उठै होइए से ओ अखन ओतऽ रहितै कि भागितै? हमरा स्टैंड दे, स्टैंड। गया मनीषा। ओ बाबू गई, हम गिरे पड़ दिया, मुंह फोड़ दे दीदी के। गई माई गई दीदी आ लगली, आई लगती मुंह होइने। ओके साथी सब, तऽ आइके ब्लॉग हम एतहि एंड करै छी। आइनो कि बहुत दिन बाद हम ब्लॉग लऽ कऽ अबै छी। अभी हम बीचमे कतहु बाहर गेल छली टूरमे घूमऽके लेल, तऽ ओहिके ब्लॉग सेहो अहाँ सबके 2 दिन बाद हम रिलीज जरूर करब। तऽ ई ब्लॉग एतहि एंड करै छी। अहाँ सबके ब्लॉग केहन लागल, गोलगप्पाके देख अहाँ सबके खुशी भेल कि नहि भेल, अहाँ हमरा कमेंटमे जरूर कहब। आओर सब गोरा प्लीज गोलगप्पाके आरो बढ़िआँसँ ठीक होबऽके लागि, पहिले जकाँ होबऽके लागि आशीर्वाद प्रार्थना सब गोरा करू। और thank you so much for watching my blog. बहुत बहुत धन्यवाद, लव you all. और एहने लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करैत रहब। गुड नाइट, जय सिया राम।